कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ पाँचम दिनके कथामे एकटा गौरीके लटारम अछि, तऽ आब गौरीके लटारम चलैत रहत सब दिन किछु ने किछु। तऽ सुनू, अहाँ सबके जँ नीक लागे तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करऽ नहि बिसरब। जँ यूट्यूबपर नया आयल छी तऽ अहाँ सब एकरा सब्सक्राइब करू, आओर जँ अहाँ फेसबुक पेज देख रहल छी तऽ अहाँ फेसबुक पेजपर ओकरा फॉलो करू। अहाँके यूट्यूबपर जाके नूतन कर्ण सर्च करब, अहाँके सब तरहके कथा, सब तरहके गीत अहाँ सबके भेटत, आओर पेजपर सेहो अहाँके भेटत। जँ किछुके आओर इच्छा अछि तऽ अहाँ कमेंट बॉक्समे लिखू, हम जरूर कहब। तऽ आब चलै छी कथाके दिस। कथा आइ अछि गौरीके लटारम। आब गौरीजीके लटारम सब शुरू हेतनि। तऽ एक दिन गौरी की कहलखिन भोला बाबाके जे ये महादेव, से एगो बात हम अहाँके कहऽ चाहै छी कते दिनसँ, से हम अहाँके कहू कि नहि कहू से सोचै छी। भोला बाबा कहलखिन एहन कोन बात छै जे अहाँ हमरासँ कहऽ चाहै छी, अहाँ एतेक सोच विचार करै छी? तऽ कहलखिन कि ये मृत्यु भुवनमे लोक ने एकसँ एक मतलब चोर डकैत सब होइ छै, तऽ एहन नहि होइतै जे जे चोरी करै छै ओकरा कोनो चिन्हासी भऽ जैतै, ओहिसँ तऽ पकड़ा जेतै चोर। कहलखिन बात तऽ ठीके कहै छी, हेतै। कहि देलखिन भोला, भऽ गेलै। ओकरा बाद एक दिन गौरी गेलखिन पानि लाबऽके लेल, पानि भरऽ लए गेलखिन। नदीसँ पानि भरि कऽ अबैत रहथिन तऽ एकटा बाड़ीमे देखलखिन बड्ड सुन्दर, खूब एहने मोट मोट भट्टा सब, एहने एहने टाके भट्टा फड़ल। की केलखिन? ओ जाकऽ ओहि भट्टाके तोड़ि लेलखिन। आब चारू कात चकुआथिन, एकटा बूढ़ीके आबैत देख लेलखिन, धावे धाँइ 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 अपना एहि खोँइछामे एना कऽ धऽ लेलखिन आ नुका कऽ आ गौरी अङ्गना आबऽ चाहलखिन। जाबे तऽ ओ अङ्गना पहुँचथिन पहुँचथिन, हुनका पाछाँमे एतेक टाके नाङ्गरि भऽ गेलै। आब ओ साड़ी केना सम्हारथुन आ ओ नाङ्गरि केना कऽ सम्हारथुन? कहुना कऽ कऽ बेचारी एलखिन गौरी दाइ अङ्गनामे। अङ्गनामे अबिते मातर महादेवके कहै छथिन, ये महादेव, ये महादेव, मानि गेलहुँ अहाँके, ये महादेव, एकरा काटि कऽ हटा दे। तऽ कहै छै, जा ये गौरी, किछु चोरा लेलियै कि? कथी चोरा कऽ एलियै ये? तऽ बेचारी तऽ लजा गेलखिन। कहलखिन दूर जाउ, एकरा काटि दियौ, हटाउ एकरा, रह दियौ, जे जे करै छी से करऽ दियौ, हमहूँ की कहि दै छी, अहाँ हमरे कऽ दै छी ने। तकरा बाद भोला बाबा की करै छथिन? ओ नाङ्गरिके काटि कऽ मृत्यु भुवनपर फेक दै छथिन। मृत्यु भुवनमे जे ओ फेकाइ छै तऽ अहाँके उएह माल जालके नाङ्गरि जे भऽ गेल छै, से गौरियो दाइके नाङ्गरि भेल रहनि, तऽ उएह नाङ्गरि माल जालके नाङ्गरि भऽ जाइ छै। तऽ इएह छलए गौरीके लटारम पाँचम दिनके। तऽ अहाँसभ सुनलहुँ, सुनू, जँ नीक लागे तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करब, आओर जतऽ देशसँ देख रहल छी एकटा कमेंटमे अहाँ सब लिखू जे हम फन्ना जगहसँ अहाँके कथा सुनि रहल छी, हम फन्ना जगहसँ अहाँके कथा सुनि। बहुत अहाँ सबसँ आग्रह कऽ कऽ कहि रहल छी। तऽ अहाँ सबके इन्तजार रहत कमेंटके, आओर फेर आब अगिला वीडियोमे अहाँ सबसँ भेंट होइ छी। तब तकके लेल अहाँ सब